जय श्यामा माई, श्यामा माई, श्यामा माई, जय श्यामा माई। पिछला 9 दिनसँ पूरा दरभंगा जे छै या कही जे सम्पूर्ण मिथिला एहि रामधुनसँ श्यामा माईके धुनसँ अनुगुंजित भऽ रहल अछि। कोरोनाके बाद जे छै से एकर जगहमे परिवर्तन भेलैए आओर सम्प्रति पाछाँ अपने सब देख रहल छियै जे डॉक्टर सुषमा झाके ई टीम छनि आओर ई टीम लगातार कतेको बरखसँ अहिना प्रतिदिन अपन प्रस्तुति नवाहमे दैत रहैत छथिन। मिथिलाके तमाम ओ चिन्हित कलाकार सब एहि मंच पर एबाक सोचैत छथि, किछु गोटाके अवसर भेटैत छनि, किछु गोटाके अवसर नहि भेटैत छनि। एकटा समय छलै जे हमहूँ सब प्रत्येक वर्ष एहिठाम खटैके लेल अबैत छलहुँ हेँ, अवसर भेटैत छलै। दैनिक रूपसँ हमरा सबके 4 घंटाके समय देल जाइत छल, लेकिन 2008 मे हम अंतिम बेर एहिठाम आयल रही मंडलीके रूपमे और तखन जे नवाह छै से श्यामा माई मंदिरके ठीक बगलमे जे मंच बनल छै ओहिठाम होइत छलै। लेकिन कोरोनाके बाद एकर जगहमे परिवर्तन भेलै और सहयोगीके कहबनि जे कनि ओहि जगहके देखाबथिन और ओहिके बाद जे छै से एकटा जे भवन छै ओहि भवनमे एकर आयोजन, एहि नवाहके आयोजन भऽ रहल छै और एहि भवनमे देख सकै छियै जे कोन तरहे एहिठाम महिला लोकनि सब जे छै से भारी संख्यामे एहिठाम उपस्थित छथि, कोरामे बच्चा लऽ लऽ कऽ और तकरा बाद जे छै से पूरा वातावरण जय श्यामा माई, श्यामा माई, श्यामा माई, जय श्यामा माई एहि मंत्रसँ जे छै से अनुगुंजित भऽ रहल छै, गुंजयमान भऽ रहल छै। लेकिन जे स्थिति छै ओ स्थिति अपने सब देख रहल छियै और लगातार नहि सिर्फ दरभंगाके, मधुबनीके, अपितु एहि पूरा मिथिलाके जतेक बढ़िआँ बढ़िआँ कीर्तनिया मंडली सब छथि तिनका सबके ई ख्वाहिश रहै छनि, तिनका सबके ई इच्छा रहै छनि जे हमरा सबके एहि नवाहमे समय भेटय, एको घंटाके समय भेटै जाय। एकटा समय छलै जे एकर जे वैभव छै से जखन एहिठाम कही जे पछिला 10 सालसँ, पछिला 1 दशकसँ ई जगह जे छै से बिहार सरकारके जे न्यास छै तकरा अन्दरमे चलि गेलैए। लेकिन ओहिसँ पूर्व जे छै से जखन एहिठुनका लोकल मैनेजमेंट रहै छलै, एहिठुनका लोकल लोकसभ रहै छलै है, तखनोके बाद व्यवस्था एहिठुनका बहुत बेहतरीन छलै और पूरा मिथिलामे कतहु अगर नवाह भऽ रहल छै तऽ सभक इच्छा रहै छलै जे एक दिन कमसँ कम जाकऽ श्यामा माइके दरबारमे अपन हाजिरी बटाबी। ई नवाह मण्डप छै, एहिके बाद हमरा सब श्यामा माइके दरबारमे सेहो चलैत छी, ओहोठाम जाकऽ जे छै से मैयासँ दर्शन करायब और तकरा बादमे पहिले जतऽ नवाह होइ छलै, जतऽ हवन होइ छलै, ओहि तमाम जगहसँ जे छै से अपने लोकनिके परिचित करायब। तऽ चलै छी हमरा सब श्यामा माइके दरबारमे। अब हमरा सब नामधुन संकीर्तन जे जय श्यामा माई, श्यामा माई, श्यामा माई, जय श्यामा माई ओहिठामसँ हमरा सब हवन कुंड तक आबि गेल छी। एहिठाम ई वएह जगह छै, अपने सबके कहने रही जे पहिले जे नवाहके मंडप छलै से कतहु दोसर ठाम छलै, मैयाके मंदिर के बगलमे जे एकटा स्टेज छलै ताहिपर होइ छलै। लेकिन चूँकि भीड़ एहिठाम ततेक भऽ जाइ छै, कहबे केलहुँ हँ जे मिथिलाके कोनो एकमात्र अगर नवाहके हमरा सब बात करी ताहिमे श्यामा माइ मन्दिरके नवाहके स्थान अबैत छै। तैँ सभक इच्छा रहैत छनि जे कमसँ कम एहि नवाहमे हमरा सब एको बेर अपन किछो कालके लेल अपन उपस्थिति दर्ज कराबी। तऽ ताहि दुआरे भीड़ जे छै से एहिठाम अथाह भीड़ भऽ जाइत छै। आओर ओहि चीजके देखैत आओर खास कऽ कोरोना कालमे एहिठाम बिल्कुल जखन लोकके आवाजाही बिल्कुल बन्द कऽ देने कऽ देल गेल छलैए, मन्दिरमे दर्शन नहि होइ छलै, ताहि परिस्थितिमे बहुत चूँकि जहियासँ ई न्यासके अन्दरमे एलैए आओर ताहिके बाद जे वरीय अधिकारी सब छथि से आओर किछु स्थानीय लोक हिनका लोकनिक ई टीम एहिठाम बनैत छै, तऽ ताहिके बाद निर्णय भेलै जे जे चूँकि देहके दूरी सामाजिक दूरी कने सेहो बनाकऽ रखबाक छलै, तऽ ताहि दुआरे पछिलासँ पछिला साल कोरोनामे जे छै से एहि जगहके ओहिठाम दोसर ठाम शिफ्ट कयल गेलै। आओर एहिठाम देख सकै छियै जे ई लगातार निरन्तर ई अहाँके 9 राति 10 दिन तक ई अखण्ड जे छै से एहिठाम अहाँके एहिना हवन तमाम तरहक शाकल्यके सङ्गे एहिठाम हवन होइत रहै छै। आओर ओहिके बाद फेर मैयाके मन्दिरमे सेहो चलै छी आओर दर्शन करा कऽ फेर ओहिठामसँ अहाँ सबके देखायब जे पहिले कतऽ नवाह होइत छलैए। चली हमरा सब आगाँ चलैत छी। माँ श्यामा मन्दिर न्यास समितिके उपाध्यक्ष कमला बाबू छथि हमरा सङ्गे आओर नवाहसँ सम्बन्धित किछु बात जानऽ चाहबै। चूँकि आइ तऽ अन्तिम राति छै नवाहके, एहि सालक नवाहके, तऽ नवाहके स्थलमे परिवर्तन भेलै आओर की केना जे छै जहियासँ ई मन्दिर न्यासके अन्दरमे एलैए आओर पूर्वमे जे नवाह भऽ रहल छै की अन्तर जे छै से अपने सब देख रहल छी। 1987में भयंकर बाढ़ि आयल रहै, 88में से भूकम्प आयल रहै, तकर बाद जे श्यामा भक्त से एहिठाम बैसलै, राम पुजारी एहिठाम प्रेमानंद झा साधक छलाह, डॉक्टर प्रेमानंद झा, आओर हुनकर भक्त एकटा छलखिन मधुसूदन जी, सब मिलकऽ श्यामा भक्तके बैसार केलनि जे मिथिलामे प्राकृतिक आपदासँ मुक्तिके हेतु हमरा लोकनि जे ई सिद्धस्थली अछि, सिद्धपीठ अछि, तंत्रपीठ अछि, किया तऽ तांत्रिकेके सब सब ई सारा परमे भगवतीके स्थापना छनि, तऽ तेँ हमरा लोकनि एकर आराधना करी। तऽ 88सँ ई नवाह शुरू भेलै। 2007मे से एकरा अधिग्रहण कऽ कऽ सार्वजनिक कऽ देल गेलै। ताहि दिनसँ न्यास समिति अनवरत कऽ रहल छै। पहिने जे प्रधान पुजारी छलाह या हुनकर जे भक्त सब छलखिन से सब अपना ढङ्गसँ करै छलखिन हेँ, ताहि सबमे कोनो हिसाब किताब नहि रहै, अपन जे आमदनी आयल जे खर्च भेल से भेल। जहियासँ न्यास भेलै तहियासँ हमरा लोकनि विधिवत सभटा बात केनाइ शुरू केलियै। एकर अकाउंट खुजलै, अकाउंटेंट छथि, कैश बुक लिखाइ छै, चेकसँ पेमेंट होइ छै, सारा व्यवस्था हमरा सब करै छियै। आ न्यास बोर्ड जे भेलै पटना, तकरासँ हमसब परमिशन लै छी जे हमर अनुमानित खर्चा एतेक अछि, तकर अहाँ हमरा स्वीकृति दिअ। ओतऽसँ स्वीकृति अबै छै, तकर बाद हमरा लोकनि ओहि कार्य योजनाके हिसाबसँ बैसार कऽ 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 रहल छी। ललित नारायण मिथिला विश्वविद्यालयके मैथिली विभागके विभागाध्यक्ष प्रोफेसर डॉक्टर रमेश झा सेहो छथि आओर रमेश बाबू एहि जे न्यास समितिके सदस्य मण्डलमे सेहो छथि। एहि 9 दिनके जे छै से केना देखै छियै अपने? 9 दिनमे हम तऽ पहिनेसँ जे छै से व्यवस्थामे लागल रहै छी। ई रहै छै जे ई श्यामा मन्दिरमे जे नवाह होइए तऽ हमसभ मण्डलीके जे छै से गठित करै छियै आ ओहिमे खासियत ई रहैए जे माँ श्यामाके छनि तऽ 2 बजेसँ लए कऽ 6 बजे साँझ तक तऽ हमसभ महिला आरक्षण लागू कए दै छियै। मंच परमे जे छै से टोटल महिला बैसै छथि, दर्शक दीर्घामे जे छै से टोटल महिला बैसै छथि आओर हमसभ जे हुनका सबके रक्षाके लेल, सुरक्षाके लेल, व्यवस्थाके लेल ओहो महिले जे छै से कर्मी लागल रहैए। प्रशासनसँ जे माँगै छियै ओहो जे छै से टोटल महिला पुलिसके जे छै से व्यवस्था होइए। प्रसाद जे वितरण होइए ओहि क्रममे ओहो जे छै से महिला द्वारा वितरित होइए। साफ सफाइके व्यवस्था सब जे छै से हमसभ जे छै से करै छी। सङ्गे सङ्ग ई कोशिश केलहुँ जे किनको कोनो प्रकारके दिक्कत नहि होइन, एहिके जे छै से सब प्रयास जे छै से होइए। संस्थाके सहसचिव प्रोफेसर श्रीपति त्रिपाठी जी छथि। केहन चूँकि अपने कहलहुँ हेँ जे एक दशकसँ प्रायः जे छै से न्यास समितिमे अपने छी सक्रिय रूपसँ, तऽ केहन समय रहै छै 10 दिन? चूँकि हमरा लगैए सम्पूर्ण मिथिलाके जे एकटा नवाह खोजी हमरा सब, ताहिमे प्रथम स्थानपर एहि जगह हमरा सबके ई नवाह हमरा सबके भेटैत अछि। तऽ 10 दिन केहन समय रहै छै? सबसे पहिने हम माँ श्यामा के चरण कमल में अपन प्रणाम निवेदित करैत समस्त श्यामा भक्त के अभिनंदन करै छी। ई 10 दिन वस्तुतः एक विचित्र उत्साह से भरल रहै छै। हमरा बुझाइ छै कि पूरा वर्ष काल्हि जे एकर विराम हेतै ओहिके बाद पूरा वर्ष श्यामा भक्त सभक प्रतीक्षा रहत कि फेर अगिला नवाह कहियासँ हेतै। चूँकि हमसब देखै छी कि 6-7 महीनाके बादसँ लोक पूछऽ लागै छै, बाहरसँ देशो विदेशोसँ फोन अबै छै। बहुत मण्डलीवला सब छथि जे कलकत्तामे रहै छथि, मुम्बईमे रहै छथि, कहिया अहाँ डेट फिक्स केलहुँ, हम छुट्टी लऽ कऽ आयब। एहि जगहके लऽ कऽ पूरा मिथिलाञ्चलमे, मिथिलाञ्चले नहि बगलमे नेपालमे सेहो बड्ड उत्साह रहै छै। किछु लोग अमेरिकामे जे रहै छथि ओहो सब पूछै छथि, ओहो सब कहै छथि कि हमरा वीडियो अहाँ सब पठा देल करू, पठबै छी हमसब, ग्रुपो बनेने छी हमसब। तऽ वस्तुतः ई समस्त मिथिलाके लेल ई श्यामा मन्दिरके जे ई आयोजन छै अति महत्वपूर्ण भऽ गेल छै आ दिनानुदिन ई बढ़ि रहल छै। चूँकि सवाल गमला ओ सब करबाक छल लेकिन बगलेमे बैसल छथि आ बड़ा बढ़िआँ जे छै से हमरा अहाँ एकटा क्लू दऽ देलहुँ हँ। स्थान परिवर्तन भेलै तऽ एहिठाम चूँकि भीड़ लागि जाइ छलै तऽ किया नहि दूटा प्रोजेक्टर अगिला बेरसँ जे छै से एहिमे राखल जाय। आ चूँकि ग्लोबलाइजेशन भऽ गेलै, मोबाइलके जमाना आबि गेल छै, तऽ हमरा सब एकटा लाइव टेलीकास्टके जे छै से किया नहि कऽ देबै जे 24 घंटाके जे हमरा सभक 9 दिनका नवाह अइ से लाइव टेलीकास्ट होइ आओर पूरा दुनिया जे छै से देखै। बहुत बेसी खर्चा नहि छै तऽ एहि चीजके इम्प्लीमेंट कयल जा सकै। निश्चित निश्चित। असलमे जे अपने कहलहुँ बड़ नीक विचार छै, होबाके चाही। 18मे हमसब एक्सपेरिमेंट केने रही। 18के नवाहमे हमरा सब लाइव टेलीकास्टके व्यवस्था केने रही, लेकिन किछु नेटवर्कके गड़बड़ी से कारण भेल नहि भऽ सकल। 19-20मे तऽ बाधिते रहल, 19मे भेबे नहि कयल आ 20मे जेना तेना एक दिनके हमसब केलहुँ। 21मे शुरुआत रहै, स्थान परिवर्तन भेल रहै, ओहूमे विचारो कऽ कऽ नहि कऽ सकलहुँ हमसब। अहू बेर हमरा सबके विचार रहै, उपाध्यक्षसँ हमरा गप भेल रहै, बाँकी सदस्य सबसँ गप भेल रहै, लेकिन एकटा कठिनाइ भऽ गेल। ओहिठामसँ हमरा एकटा इंस्ट्रक्शन आबि गेल बिहार राज्य धार्मिक न्यास परिषदसँ जे किछु करऽसँ पहिने हमरासँ अनुमति लिअ। ओ अनुमति हमरा सबके भेटल 7 या 8 तारीख। ततेक जल्दीबाजी भऽ गेल तऽ ई एकटा कठिनाइ भऽ गेल। अनुमति भेटऽमे समय लागि गेल आ ओहि सबके लेल तऽ समय चाही पहिनेसँ बात व्यवस्था कऽ कऽ। लेकिन ई निश्चित छै कि जँ हमरा सब रहब न्यासमे अगिला बेर एहि तरहके व्यवस्था हमसब करब कि पूरा विश्व ई नवाह देखै अपन घरमे बैसल। अब हमरा सब श्यामा माई के दरबार में आबि गेल छी, रामेश्वरी श्यामा और मैया के जे स्वरूप छनि ओ एतेक दिव्यतम स्वरूप छनि और हमरा लगैए जे एहि तरहक प्रतिमा भगवती के पूरा दुनिया में कतौ खोजब तऽ शायदे भेट सकै छथि। और महाराजे के द्वारा दूटा एहने प्रतिमा, एकटा एहिठाम और एकटा राजनगर काली मंदिर में, दुनू जगह स्थापित कयल गेल छनि। लेकिन दुनू भगवती के स्वरूप में जे छै से कनेक अंतर छनि। ई भगवती के उग्र स्वरूप छनि और ओहिठाम कनेक जे छै से शीतलता जे छै से ओहि स्वरूप में छनि। और खास कऽ एहिठुनका जे स्थिति छै, हम सहयोगी कहबनि जे मैया के प्रतिमा के बाद कने एक रति भक्तक जे भीड़ छै, चूँकि नवाह यज्ञक आइ नवम राति छै, अंतिम राति छै और ओहिके बाद काल्हि खनी जे छै से एहि नवाहके विधिवत समापन हेतै, तऽ ताहि दुआरे भक्तक जे भीड़ अइ एहिठाम ओनाहियो अनदिनियो भगवतीके एहिठाम दरबारमे जाहि तरहक भीड़ रहैत अछि, चूँकि ई सिद्ध जगह छै, ई मनोकामना पूर्ति करैवला जगह छै और हमरा लगैए जे भगवतीके दरबारमे जे केओ श्रद्धा भावसँ अबैत हेतथि हुनकर मनोकामना निश्चित रूपसँ पूर्ण करैत छथिन भगवती। और बहुत उग्र जगह छै और कोन तरहक भीड़ जे छै से भगवतीके दरबारमे छनि ओ अपने सब देख सकै छियै। तऽ कुल मिलाकऽ जे स्थिति छै ओ स्थिति मतलब पूरा भक्तिमय छै, पूरा पूरा वातावरण जे छै से जय श्यामा माई श्यामा माई श्यामा माई जय श्यामा माईके नाम धुनसँ गुंजयमान भऽ रहल छै, भक्तिमय माहौल। माहौल छै आओर एहि माहौलमे जे भक्त लोकनिक जे जे आस्था छनि, हिनका लोकनिक जे विश्वास छनि मैयाके प्रति या सनातनके प्रति जे लोकक विश्वास बढ़ि रहल छै, खास कऽ ग्लोबलाइजेशनके बावजूदो युवा पीढ़ी जाहि तरहेँ भगवतीमे, जाहि तरहेँ धर्ममे, जाहि तरहेँ अपन आस्था देखा रहल छै, कतहु ने कतहु ओ बहुत शुभ जे छै से एहिठामसँ समयके परिलक्षित करैत छै। आओर निश्चित रूपसँ ई दिव्यतम दरबार छै, ई मनोकामना पूर्ण करैवला दरबार छै। आओर दू दू शब्द जे छै से हमर सहयोगी छथि, मित्र छथि प्रवीण भाई। प्रवीण भाई, केहन रहै छै नवाहके 10 दिनका समय, हमसे कनेक जानऽ चाहब। ओना तऽ सालो भरि मैयाके कृपा जे छै से बरसैत रहै छनि आ बहुत लोक जे छै से एतऽ जुटैत रहै छथि, लेकिन जेना ई 9 दिनका छै, यज्ञ जप आ संकीर्तन तीनूके एहन त्रिवेणी बहै छै एतऽ जे लोक भक्त सराबोर भऽ जाइ छथि। मैयाके एहि 9 दिनमे जे भव्यतम रूप देखबामे अबै छै तकरा शब्दमे बान्हब मुश्किल छै। बिल्कुल, वातावरण जे छै से अहिना जय श्यामा माई के नाम धुनसँ अनुगुंजित होइत रहैए। आओर निश्चित रूपसँ जे छै से हमहूँ सब सब गोटाके आग्रह करब, कारण एहिठाम कीर्तनियाके रूपमे, मण्डलीके रूपमे हमरा सब कतक साल एलहुँ हेँ। हमर 2008मे अन्तिम साल छल, मुदा ओहिके बाद 14 सालके बाद जे छै से नवाहमे हमरा अयबाक अवसर भेटल। हालाँकि बराबरे दरबार हम अबैत रहै छी, कतेको रिपोर्ट एहिठामसँ देखा चुकल छी, लेकिन एहि 9 दिनके जे एहिठुनका रूप छै, जे छटा छै, जे वैभव छै, ओ निश्चित रूपसँ विशिष्ट छै। आओर अहिना जे छै से भगवती सबके आनन्दित रखथिन आओर हमरा सब बेर बेर साल दर साल एहिठाम आबी आओर मैयासँ आशीर्वाद ली, अपन जे मनोकामना छै तकरा पूर्ण करी। सहयोगी स्नेहा झा आओर राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, श्यामा माई मंदिर, दरभंगा।